शिक्षा नहि कहै छै, अनलीगल धंधा कराबै छै, घुसखोरी कराबै छै, बुझलियै? हँ, दारू बंद छै, दारू चलै छै। छो से आबो, जकरा जाने नहि छियै, पहचाने नहि छियै, ओकरा वोटो नहि देबै। बिजली तऽ रहै छै। नीतीश कुमार तऽ बंद केने, तऽ की लगे, तेजस्वी के सरकार बनतै तऽ चालू भऽ जेतै? चालू हो जेतै, प्लस व्यवस्थो सही रहतै, की बुझलियै? नीतीश राज में गोटी चरस नस में सुइया लू से सरकार छै। अखन मधुबनी विधानसभा में छी। मधुबनी में बराबर अहाँ देखे छी, हम मधुबनी में लोक सबसँ पूछि रहल छी, एखन जे वर्तमान विधायक छी, विधायक जी छलथि जे समीर महासेठ, की केलथि? और बहुत सारा समर्थक सब फेर से हमसब आइ बात करऽ लेल हिनका सबसँ पूछल जा रहल छी। सबसँ पहिले अपन छोट परिचय। मेरा नाम राजकुमार साहब हुआ, हम वार्ड नंबर 29 का रहने वाला हूँ। की लगैया चचा, एबरी विधायक फेर किनका बनेबै? समीर महासेठ। फेर से विधायक जी उनके एकदम बनाएंगे। दो बार बना है, तीसरा बार भी बनाएंगे। 363। अच्छा, की लगैया, एहिसँ पहिले की केलकै, कतेक विकास भऽ गेलै मधुबनी? पूरा पूरा मधुबनी का जो उनके पास फंड आता है, वो फंड टाउन में, ब्लॉक में 50-50 बांटते हैं और हर रोड बना है। पंडौल में, टाउन में भी जो भी रोड था, सब समीर महासेठ बनाए हैं और समीर महासेठ से किसी को लड़ाई यहाँ नहीं है, तो ये समीर महासेठ ही जीतेगा। लमटम साहब जिंदाबाद। सरकार में नहीं थे, फिर भी मधुबनी का सदर अस्पताल बना दिया। सदर अस्पताल बना है, स्टेडियम का पैसा वही लाए हैं और अभी चबच्चा चौक से लेके और फैयाज साहब का योजना सब समीर महासेठ किया है। जी जी पंडौल से रामपट्टी तक जो रोड बना है समीर महासेठ, जो जनता जाकर देखे कैसा रोड चमक रहा है। सही बात, विकास किया लेकिन। विकास के ही वो महान है, उनके लिए। फिर जिताएंगे? जिताएंगे अब। फिर उनको अपार मंत्री बहुमत से बनाएंगे? जिताएंगे। उनको मंत्री बनाएंगे? बनाएंगे। चलिए, आरजेडी की सरकार बनत और लोक सब से बात केलहुँ। की नाम भेलै भैया? हरिशंकर पूर्वे नाम भेलै। हरिशंकर पूर्वे जी, की जी। लगैया, एबरी जे छै बिहार विधानसभा चुनाव होय वाला है 11 तारीख के, और की लगैया, फेर से मधुबनी के विधायक के बनता? जे छै से रहते विधायक के। सएह रहतै। हाँ, हर हाल में वही है, दूसरा कोई खुदा न चाहिए। माधव आनंद जी छथि मधुबनी अरे, कतौ, और सुनू ने। चिन्हबो नहि करै छै ओहि आदमी के, तऽ वोट कहाँ से देबै सरकार जानबो? माधव आनंद जी छथि, पैराशूट से उतरल छै। कुछो से आबो, जकरा जाने नहि छियै, पहचाने नहि छियै, ओकरा वोटो नहि देबै न, सवाले पैदा नहि होइ छै। लोकल आदमी, लोकल फॉर वोकल। हमरा लोकल, हमरा विकास से मतलब छै और 243 विधायक में सबसे सुपर विधायक छै समीर महासेठ और पूरे बिहार में एतेक फंड कोई एमएलए आइ तक नहि लऽ के एलै आ नहि आबे, भविष्य में लऽ के आबे वाला छै मधुबनी के विकास के लेल। चलू, बहुत बहुत धन्यवाद, जानकारी भेटल। की नाम भेलै भैया अहाँके? हमर नाम अमरनाथ शाह। की लगैया, फेर से मधुबनी में विधायक उनके देखबै कि एबरी अहाँ चेंज करबै? नहि नहि, एकरे देखबै, कैलाकि हमरा 24 वार्ड में अभी हाल फिलहाल छठि से पहले रोड बनले है, पूरा ढलैया वाला, की बुझलियै? और पूरा मोहल्ला में रोड मोड़ी सब बनल है, खाली थोड़ा डिस्टर्ब है ई कुमरटोली में, तऽ सभी महासेठ कहलकै हन इलेक्शन के बाद इहो बना देतै। ठीक है, एना पास भेल छै ई, ठीक है। और भी दल सब छै मधुबनी में, की लगैया? नहि, ई सब दल के कोई हमसब नहि चिन्है छियै। नहि? नहि चिन्है छियै, नहि पहचानै छियै आ कहियो अयबो नहि करलै तऽ केना चिन्हबै? गठबंधन से छथि, मध्य एनडीए से। हाँ, मालूम है, कोनो नहीं मालूम है, थोड़े एहन कोनो बात छै? हम अइते कोई तब ने चिन्हते, फन्ना बाबू है, चिन्ना बाबू है, अइबे ने, केना चिन्हबै हम, आँय? एलत नहि भेंट करल? आबे है भेंट कर। लेकिन विधायक जी आबै छथि? आबे नहि है, महीना महीना में एक बार, दू बार हमसब ओना भेंट करै छियै, अइबो करे बाजार में आ घरो पर जाइ छियै। आयल छी कि मधुबनी में जे पढ़ाई लिखाई होइ छै सरकारी स्कूल में, थोड़ा एहिमे टाइट रहे के चाही, ठीक है? कानून व्यवस्था बहुत घुसखोरी चल रहल छै, अनलीगल काम चले ज्यादा, ई थोड़ा कभी बंद करेला, ठीक है? जे पढ़ाई लिखाई में मान ले कमजोरी है, बच्चा सरकारी में पढ़े है, एते एकरा पैसा नहीं है, प्राइवेट स्कूल में पढ़े थे, एहिमे टाइट व्यवस्था से गरीबो बच्चा पढ़ते ना, लाख 5 लाख 10 लाख रुपया लगेते, बाहर में जाके पढ़ते। स्कूल में जहाँ तक है, पढ़ाई तऽ हो रहल है, लेकिन अखन जे छै श्री स्कूल के निर्माण के लऽ कऽ पेमेंट लेने रहथिन, लेकिन स्कूल नहि बनलै तऽ पेमेंट वापस चलि गेलै। होइ छै ने पढ़ाइ, मगर क्या गो बच्चा सही से पढ़ाइ होइ छै? अगर होतै तऽ ई जेना श्री स्कूल जे हाई स्कूल है, क्या गो बच्चा पास करके नौकरी मिल जाए, हमरा से बताओ पहले। की लगैया, ओहि समय के बहुत सारा लोक सब होइ छै। अखन नौकरी कऽ रहल वएह सरकारी स्कूल सब। करे हन कम ना, अगर एते पहिले तो टाइट छलै, अभी नहि ने हो रहल 10-20 साल से। नीतीश के राज में तऽ टाइट पढ़ाई नहि होइ छै। नीतीश कुमार कहै छै शिक्षा पर हम जोर देलियै। शिक्षा नहि कहै छै, अनलीगल धंधा कराबै छै, घुसखोरी कराबै छै, बुझलियै? हँ, दारू बंद छै, दारू चलै छै। बिजली के सुविधा तऽ रहैया? बिजली तऽ रहै छै। नीतीश कुमार तऽ बंद केने, तऽ की लगे तेजस्वी के सरकार बनतै तऽ चालू भऽ जेतै? चालू हो जेतै, प्लस व्यवस्थो सही रहतै, की बुझलियै? नीतीश राज में गोटी चरस नस में सुइया लू से सरकार छै, गजेरी सरकार। अच्छा, तेजस्वी यादव एथिन तऽ बदलि जेतै? नहि बदलतै, यो घर जेतै 5 साल के बाद। ले वाला काम करे तऽ वोट देते, चल जाओ बाजार में। हाँ, तऽ ई बात करलकै ने इलेक्शन में, जाय पार्टी सब घूमे ला जाइ छै मोहल्ला टोला में, देखलकै पानी तऽ बोमियाबै छै ने के अभी आचार संहिता है, तऽ हम कहलियै 5 साल बाद जागो। हाँ, आचार संहिता होते तब, की बुझलियै से है। बहुत बहुत धन्यवाद। तमाम लोग से जानकारी लेलहुँ, मधुबनी के हवा के हवा जे छै ओहि के बारे में पुछलहुँ और सब जनता के समर्थक के लोग के सबके एक एक कहनाम छै जे हम मधुबनी के विधायक जी के फेर से पुनः विधायक बनेबै, किया तऽ विकास अगर छै तऽ मधुबनी में कन भेलैया। वर्तमान जे भी एहिसँ पहिले भेल होइ, सरकार हुनकर नहि रहै, लेकिन फिर भी विकास भेलैया। पुनः जानकारी लेब और बात करल छी, केलहुँ हँ सबसे। अहूँ सबसे आग्रह, वीडियो के शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।